हम बद्रीनाथ राय मिथिला समाजके शिष्ट, स्वस्थ आओर समतामूलक बनबैके लेल जे हम अपन एकटा सोच रचनाके माध्यमसँ राखि रहल छी से सुनल जाय। आउ शिष्ट मैथिल जन सुनियौ हमरो उत्तम श्रेष्ठ विचार, दियौ समाजक सब वंचितके ओकर अपन पूरा अधिकार। विद्या बलसँ व्यक्तिके चिन्हू, विद्वानक करियौ सम्मान, ओछ तुच्छ विचार निज त्यागी, तखने मिथिला बनत महान। वाह। अनकर हिस्सा विश्रा बुझियौ, अनकर हिस्सा के जुनि खाय, अनुचित और उचित के बुझियौ, नहि अनुचित अब करी कमाई। वाह। नहि केओ पैघ छोट नहि केओ, समता मूलक गढ़ू समाज, सम्मानक आदान प्रदान हो, अन्यथा आब चलत नहि काज। वाह। जे बराबरी करत विरोध आब, ओ समाज मे बारल जायत, हमर बात के बुझियौ मैथिल, देखबै वएह अछूत कहायत। वाह वाह वाह। आब प्रपंच सँ पैघ बनब जुनि, नहि भेटत समुचित सम्मान, असगर पैघ अहींटा सबसँ, लगले मांगल जायत प्रमाण। अहाँक घर घृत गंग बहै छल, नहि प्रमाण लेल सूंघब हाथ, पूर्वज अहाँक छला घृत खौका, के बुड़बक ई मानत बात। आब प्रपंचक गढ़ी कथा जुनि, बेर बेर अपमानित हैब, झूठ बाजि सम्मान लेब जँ, जे नहि चाही सेहो पायब। नहि विचार जँ सुन्दर राखब, फूटल माटिक बासन हैब, समतामूलक अपन विचारसँ सोनासँ कुन्दन बनि जायब। अपन कुबुद्धिके करू नियंत्रित, सद्बुद्धि सम्मान दियौत, आब अन्हरिया नहि छै बाँचल, शिष्ट आचरण पूज्य बनाओत। वाह वाह।